किए तऽ शरीर सबके एके रङ्ग रहै छै, बराबरे रहै छै। बेटीसँ जादा टेंशन पुतौहुके रहै छै, किए तऽ एकटा पतिके टेंशन रहै छै, बच्चाके टेंशन रहै छै, पूरा परिवारके टेंशन रहै छै, टाइम बाइ टाइम हर काजके टेंशन रहै छै। जे जॉब करै छथिन तऽ फेर जॉबके टेंशन छनि। तऽ उएह मतलब 8 बजे 9 बजे तक पूरा रहै छनि हुनका अथीके जरूरत पूरा करऽके हर इन्सानके। तखन ओ भागल भागल गेलथि, जतऽ ड्यूटी केलथि, ऑफिस या कतहु भी, तऽ ओतऽ जाइ छथिन अपन काज करऽ। जे काज करथिन ओ चाहे 2 रुपैआके करथिन कि 2 लाखके करथिन, लेकिन काज काज होइ छै। ताहि दुआरे कनिक फैमिलियोके बुझबाक चाही दर्द। हर इन्सानके दर्द बराबरे होइ छै, आओर खास करके महिलाके ने बहुत दर्द होइ छै। हर इन्सान जे छै कि ने, एहि दर्द सबसँ सब गुजरल छथिन। जे बुजुर्ग छथिन, जे एहिसँ गुजरि गेल छथिन, तऽ पहिले एतेक नहि होइ छलैए कष्ट, लेकिन आब बड़ कष्ट होइ छै। पहिले एतेक जल्दी ईसब चीज होइतो नहि छलैए। आब 12 साल 13 साल होइ छै लड़कीके कि ई प्रॉब्लम सब हेबऽ